नमस्कार, आप देख रहे हैं मिथिला समाचार। लालू प्रसाद यादव के अभद्र महिला पर टिप्पणी पर नीतीश कुमार पर जो कल आरोप लगाए थे, उसी पे हमारी सहयोगी प्रभात रंजन, प्रवक्ता जदयू की अंजलि झा ने कुछ विशेष बातचीत की है। आइए जानते हैं अंजलि झा की और प्रभात रंजन की कुछ विशेष बातचीत स्पेशल फॉर लालू प्रसाद यादव के बयान पर। जय मैथिली। मिथिला समाचारसँ आओर स्तुति न्यूजसँ हम अंजलि झा अहाँ सबके ई कहै छी जेकि 15 तारीखसँ जे सर 15 तारीखसँ जे छै नीतीश कुमारके रैली, ताहिके लेल लालू यादवके मतलब ओहिपरमे कमेंट की छै से तऽ अहाँ सब सुनबे केलियै। आओर खास करके ई वीडियो जे छै से बहुत वायरल भऽ रहल छै एखन। लालू यादव बाते एहन बाजि देलखिन हँ ओहिके लऽ कऽ, तऽ एहिपरमे अहाँ की कहै छियै लालू यादवके? सबसँ पहिने अहाँके नमस्कार। हम अहाँके बतबऽ चाहै छी जे लालू यादव जीके मानसिक देवालियापन भऽ गेलनि। चूँकि ई संवाद आओर यात्राके सही परिभाषे नहि जनै छथिन। लम्बा समय तक बिहारमे राजनीति केला, 15 बरस तक शासन सत्ता चलेला। अहाँके याद हैत जे हुनका शासन सत्तामे महिला पर बड़ा बड़ा अत्याचार भेलै। हुनके राजपाटके समयमे शिल्पी गौतम हत्याकांड भेलै। हुनके राजपाटके समयमे आई ए एस ऑफिसरके पत्नीके साथ पटनामे बलात्कार भेलै। हिनकर एगो विधायक ओहि समयमे संयुक्त झारखंड बिहारके समयमे जोगेंद्र सरदार जी रहथिन, ओ एगो महादलित महिलाके साथ बलात्कार कऽ कऽ जेलमे गेल रहथिन। तऽ ओहि व्यक्तिके बारेमे अहाँ की सोचि सकै छी जे कहियो बिहारके विकास नहि केलकै, जिनकर सही उद्देश्य नहि रहै सत्ताके मतलब ओ अपन परिवारके संरक्षण, अपन आर्थिक सम्पन्नता। तैँ हुनका एहि बातपर कहनाइ ओ किछु बाजि सकै छथि। ओ जोकरैए केला सब दिन, भाषाके मर्यादाके कखनो नहि रखलखिन। आओर बिहारमे पूरे दुनिआँमे के पूजल जाइ छै? नारी पूजल जाइ छै, नारी शक्ति होइ छै। नारीके प्रति हम अपमानजनक बात रखबै ताहि व्यक्तिसँ अहाँ की उम्मीद कऽ सकै छी? माननीय मुख्यमंत्री जी प्रत्येक साल विभिन्न तरहके यात्रा, नारी संवाद यात्रा, महिला संवाद यात्राके मतलब की बुझि रहल छथिन? किछु नहि बुझै छथिन। हुनका जानकारी नहि छनि जे बिहारमे महिला कतेक सशक्त भेलै। जीविकाके समूहसँ जुड़िकऽ या विभिन्न रोजी रोजगारके साधनके उपलब्ध करेलखिन हेँ माननीय मुख्यमंत्री जी, या शराबबंदी कानून बिहारमे लागू भेलै, महिलाके माँगपर लागू भेलै, ओकरे ओ फीडबैक लिअ फेर नीचा जमीनी सतह पर उतरि रहल छथिन जे आखिर एतेक जे हम ई काज केलिए, महिलाके सशक्तिकरणके काम केलिए, ओहिमे की दिशा दशामे एखन महिला छै आओर आगे हुनका लए की कार्य कयल जा सकैए, ताहि लए नारी संवाद या महिला संवाद यात्रा छै। तो उनको ये संवाद के बारे में पते नहीं है, तो इसीलिए वो अपमानजनक टिप्पणी दिए हैं। उन ऐसे भाषा और इतने बुजुर्ग लोग, इतने जो बिहार के मुख्यमंत्री के कुर्सी पर रहे, देश के रेल मंत्री के रूप में रहे, और उनका भाषा इतना अमर्यादित हो महिलाओं के प्रति, यह दुर्भाग्य की बात है। उन्होंने बिहार को शर्मसार करने का काम किया। उनको माफ़ी मांगना चाहिए, बिहार में पूरे देश के महिला समाज से माफ़ी मांगना चाहिए।